की भए गेलै। एखने तऽ हम एलियै हँ अङ्गनासँ, कहै छथिन जे ठगो बाबाके तबियत खराब छै। कहू भाइ ककरा आधा घंटा पहिले तक एकदम कंप्लीट छलखिन हँ। आब चलि गेलहुँ कनि खाना खाय लए, खाना खेलहुँ हँ। बाबा छथिन भर्ती ऊपरमे, ठीक छै। होता है ना, ये हॉरिजॉन्टल होता है। वाह लगावा बाल। समझ गया। भात दाल एकदम शानदार बनल यऽ। प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत यऽ एकटा और नया वीडियो में। भोरे भोर उठि कऽ आइ सवेर सकाल नहा सोना तऽ लेलहुँ हँ, कियाकि काल्हि लेट भए गेल रहै दुकान खोलैमे, ओहि लए कऽ आइ जल्दी नहा लेलहुँ। आ तते बाजा बूजी सब बजै छै जे किछु बुझेबे नहि करै छै जे केओ किछु बजै छै कि नहि बजै छै। लाइट कटल तहन बन्द भेल, ओना बजिते रहल, हरदम गोंगियाइत रहल। चाय लए कऽ आबि गेल हम भौजी, आब पहिले चाय पीबी आ तहन चलब दुकान पर। आ इम्हर विद्यार्थी सबके भोरका डोज कम्प्लीट छै, देखै छियै खा पी कऽ बैसल यऽ। आइसँ स्कूल खुललै तऽ स्कूलो नहि गेलै आइ, नींद कहै छै नींदे नहि खुललै। चाय नाश्ता भेलै, आब चलि दुकान पर। बड़का आइ जे छै सोनम तरक्की केलक हँ, देखै छियै आब चूल्हो पर बनबैए रोटी। चूल्हा पर रोटी बने मजे किछु आओर छै, चूल्हावला रोटी खाइयोके मजा किछु आओर छै। एक दिना शौक से सोनम बैसल रोटी बनबै लए तऽ हिमांशु कहै छै ई दरल दरल लोटी बनबैए। नहि गै माँ? हँ, दरल दरल लोटी बनबैए। ए गौ माता उठू उठू उठू, आउ लियौ। आ देखियौ हमरा देखैके देरी इम्हर ध्यान देबऽ लगै छै जे रोटी लए कऽ अबैत हैत। रखैएके गायके दिक्कत भए गेलै। हँ हँ, आब दुकान पर देखै छियै आब भरि दिन केहन रहैया। ए हगना, बड़ा टंडेली मारै छी तू। की करबै अहूँ? पैसा भेजली तू? पैसा की करबै अहाँ लए? जल्दी भेज, पैसा जल्दी लेबै, भेज। धिया पुता पैसाके पैसा बड़ा लेबै। बात छै, एना नहि करी, समाजमे गड़बड़ छै। समाज में स्थिति रहि के खराब पैसा छै। स्थिति खराब, सबके स्थिति खराब खोलि छै। लेलियौ पैसा हमहूँ स्लाइस में अकाउंट। खोलि लेलियै? हाँ। लेकिन हमरा एको टका नहि भेटल, मतलब अहाँ हमर कूपन कोड नहि यूज तू केलियै। अपने देने रही कूपन कोड। नहि हम नहि, थोड़े अहाँ किछो कूपन केलियै। कोड नहि यूज केलियै। पापा एकदम से साफ सफाई में लागल छथिन। आब एखन एक घंटा लगतै हिनका सफाई अभियान में आ लगबै में, सब चीज सजबै में, फेर एक घंटा लगतै साँझ के एकरा समेटै में। जे चलि एलियै दुकान पर से, आइ मौसम ठीक लगैए। देखियौ तऽ आन दिना रौद भए जाइ छलै। ए देखियौ चारू कात एकदमसँ मस्त लाजवाब मौसम। आब कनिए एक डेढ़ घंटाके बाद देखबै से रौद उगत, जेना लगत जरा देत। आ गए हैं दुकान पर, देखियौ आबि गेलहुँ। सब खोलि लेलहुँ हँ, साफ सफाइ सब आब भेल हँ कम्प्लीट। तहन से आधा घंटा जे छै से साफ सफाइ केलहुँ हँ, आब बैसलहुँ हँ दुकानदारीमे। देखियौ अजुका दिन केहन रहै छै। लगनके टाइम छै, रहबाक तऽ नीक चाही दिन। राहुल भाइके भैयारीके शादी छियै तऽ उएह आयल छलखिन एखने कार्ड लए कऽ। कहलियै एक बेर कनि आबि जा। देखियौ कार्ड लए कऽ एलखिन हँ। आब देखै छियै, कोशिश करबै जे चलि जाइए। अगर फुर्सत भए जेतै तहन तऽ जेबै जरूर। एक बेरा चर्चा करै छलहुँ जे नाश्ता नहि आयल हँ। देखियौ बूढ़ा कहै छथिन रो एखन तक नाश्ता नहि एलहुँ हँ, आ तुरन्ते माँ लए कऽ आबिओ गेलै हँ। देखियौ देखियौ रोटी आ ई कथीके सब्जी छियै, घेराके सब्जी लए कऽ आबि गेल। आब कहीं नाश्ता कए लिअ, लेट भए गेलै। एकरा सबके देखियौ पढ़नाइ लिखनाइ सारे पैसा, खाली झूठो सही कागज पत्तर लए कऽ बोआल फिरैया। पढ़ै पढ़ै लिखै के प्रमाण इएह छियै भाईजी। पढ़ै लिखै के प्रमाण छियै? तऽ देखियौ की कै नंबर एलहुँ हँ। नंबर छोड़ू ने, कतबो एलियै, पढ़ै लिखै के प्रमाण छियै। खाली हँसनाइ नहि होतो, पढ़ै पर ध्यान दी। जखन तखन चलू कलम बैट बॉल खेलाय लए। किया अहाँ तऽ दोकान बढ़ा के चलि जाइ छियै खेलाय लए, गप दै दुकान छियै। बंद कए के जाइ छी। हम तऽ साँझ के ने जाइ छियै। हमरा सबके कहैत रहता जे सामने मे खेला, हमहूँ खेलेबो। एते शुरू कर ना। नहि तऽ अहाँ दुकान चलेबै आ खेलेबै, डबल फायदा एतो उठेबै। अगर शुरू करबी तऽ आइए से हम खेलेना शुरू नहि करब। तहन बिजनेस। विकास, पानि लाग, पानि पानि, ओ ओ हाँ। अहै, ओ। सब मौसम ठीक रहब, लेकिन फेर रौद उगि गेल हँ बड़ा करगर। चलि देलियै हँ अङ्गना, 1 बाजि गेलै हँ, कनि भोजन पानि कए ली। दीपक भाइ रहत दुकान पर बैसल। आइ ओ बिजलीके बोर्ड सब 5-7 टा बनवा लेलियै जे आब दीपक चलि जेतै आ हमरे हमरा अपनेसँ बनायल हइ नहि यऽ, तऽ कहलियै जे दीपक भाइ बना दो आओर 5-7 गो, फिर जब तक आओगे तब तक चलता रहेगा। आबि गेलियै हम भोजन करै लए। देखियौ माता राम एकदमसँ बियैन डोला रहल छै गर्मीमे, आ लाइटो नहि छै, बड़ लाइट कटै छै। दे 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 हमरा खाइ लए दे, जायब दुकान पर। दोहजरिया आबि गेल हम बड़का माँ, दियौ ने साँझक पार्टीके व्यवस्था। जो बुझलियै नहीं है। गोटा पिता पुत्र देखियौ दुनू गोटा एके संगे भोजन करै लए बैस गेलहुँ हँ, आ बड़का माँ बियन होकै लए जे बच्चा सबके गर्मी नहि लगै। सेवामे हरदम उपलब्ध रहल बड़का माँ। हमरो दिस हवा दियौ, खाली पप्पे दिस नहि होकियौ। आ भोजनमे यऽ भात दालि आ सब्जी। भोजन पानी कए कनी काल आराम कए वापिस फेर चलि देलहुँ अपन ड्यूटी पर। 10 मिनट जे आराम कए लेलहुँ तऽ मूड फ्रेश रहल। की भेलै हौ? बाप रे बाप, एक एक रत्तीके गप लऽ गाँव घरमे जे लोक हल्ला गुल्ला करैए पूछू ने, किछु गप नहि रहल आ तैयो लोक झूठोसँ हल्ला केलक। किछु गप नहि रहै, बिना मतलबके। देखै छियै की भेलै बाबाके, कहै छै तबियत खराब छै, जल्दी आउ। एक भाइके की भए गेलै, एखने तऽ हम एलियै हँ अङ्गनासँ, कहै छथिन जे ठगो बाबाके तबियत खराब छै। जाइ छियै देखियै पहिले। ओइ अचानक की जब कहै छथिन जे सुतलखिन हँ से किछु बजबे नहि करै छथिन। कहू भाइ ककरा की कहत, अचानक की भेलै किछु भाँजे नहि पता चलि रहल छै। आधा घंटा पहिले तक एकदम कम्प्लीट छलखिन हँ, अचानक की भेलै से पता नहि चलि रहल छै। मुँहसँ आवाजे नहि निकलै छै, पैर रुपैए नहि दै छै। तहन तऽ 4 गोटासँ पकड़िके एखन टेम्पूपर बैसा कऽ तऽ हॉस्पिटल भेजलियै हँ, पप्पा सब गेलखिन हँ। आब कनी कालमे पता चलतै जे आखिर भेलै की। दुकान सब समेट बटोरि कऽ आब चलि देलियै हँ घरपर। आइ लेट कनी बेसी भए गेलै हँ, पप्पो छलखिन हँ नहि, आब देखै छियै एलखिन कि नहि एलखिन। एखन तक चलि गेल छलखिन ओ बाबाके लए कऽ डॉक्टर लए ने, ठको बाबाके। आब जाकऽ देखै छियै, यदि नहि आयल हेथिन तऽ ओहो दुकान खोलब। लेकिन आब पप्पा सब बाबाके हॉस्पिटलसँ लए कऽ तऽ एकबेर कनि हमहूँ जाइ छियै, देख लेबै। आ पंकज भाईजी दिनमे देखियौ कोइ इंसिडेंस एहन छै जे आइए पंकज भाईजी टिकट पठेने छलखिन हमरा जे बाबाके दए देबै, हुनकर टिकट बनल रहै दिल्ली जाइके, आओर आइए हिनकर तबियत खराब भए गेल। आब जाइ छी पंकज भाईजी देख लियौ। आब बाबा ठीक छथि, आब नहि छनि कोनो परेशानी। एक भाइके की भेलै से कहै छथिन नहि बुझलियै, ओना आब ठीक छथिन। की बाबा ठीक छै ने? आब पंकज भाईजीके हम ई वीडियो जे छै से भेज दै छियै, देख लेथिन। आइए दिनमे टिकट भेजने छलखिन हमरा जे कनि निकालि कऽ दए दिहक, आओर आइए एना भए गेलै। साँझमे तऽ देख सुनि कऽ आयल रहियै बाबाके तऽ ठीक छलखिन हँ, फेर अचानक तबियत खराब भए गेलै। तबियत जे खराब भेलै तऽ फोन आयल, एलहुँ तऽ फेर ओतऽसँ एलहुँ लए कऽ एखन हॉस्पिटल दरभंगा पारसमे भर्ती करेलियै ने। हँ, हम आ जेठेर मामा दुनू गोटा जे छै से आब राति दरभंगेमे बितायब। ककरो बीमारी तीमारी जे भेल ने तऽ बड़का परेशानी छै, दिन राति कोनो ठौर ठिकाना नहि। आ अचानक तबियत खराब भए गेलै। कहू गेलहुँ या पारसके गेट पर रिटर्न चलि गेलहुँ कनि खाना खाय लए। खाना खेलहुँ हँ, बाबा छथिन भर्ती ऊपरमे। ठीक छै, पैसा लए लेलहुँ ने? चलू ठीक छै, ठीक छै, चलू। गुड मॉर्निंग। रातिमे तऽ भरि राति हॉस्पिटलमे एम्हर आम्हर करित करित परेशाने छलहुँ हँ। आब हैया एखन कनि 10 मिनट सुतल रहौँ, उठलहुँ हँ आ चाय पियै लए एलहुँ। हॉस्पिटल सबमे हालत खराब भए जाइ छै। एहि जे हम 2 गोटा रातिसँ छियै तऽ हम आ जेठेर आबि गेलहुँ तऽ चाय पियै लए, टपरी पर चाय पियै लए। एहिमे रातिमे नींद भेल कि नहि कनि? साल का होगा ना। सबके हाल छै, इम्हरे आम्हर दूरे पर करैत करैत तंग छै। रातिमे जल्दी जल्दीमे आबि गेलियै, चार्जरो नहि आनल भेलै, मोबाइलो सबटा डाउन होइवला छै। हिनकर तऽ बन्द भए गेलै, हमर बन्द। आब देखै छियै कोनो जोगाड़ चार्जर। बैसल बैसल हॉस्पिटलमे मोन अकछायल तऽ आबि गेलहुँ हँ गर्मीके टॉनिक लैके लेल। कहलियै एक गिलास पी ली तऽ कनि शरीरमे अथी लगतै। तऽ हॉस्पिटल सबमे तऽ अपने लोक पेशेंट भए जाइ छै। पंकज भाईजी आबि गेलखिन हँ, आब हमसब जे छै से विदा भए गेलहुँ गामके लेल। आब कियाकि एतऽ आदमीके ओते जरूरत नहि छै, 2-3 गोटा आओर आबि रहल छथिन तऽ ओते आदमी की करबै। आब हमसब निकलि गेलहुँ हँ घरके लेल। बस स्टैंडके हालत एखनो तक नहि सुधरलै हँ, एतेक बेसी बनलै हँ, एतेक ज्यादा विकसित दरभंगा भए रहल छै धीरे धीरे। DMCH EO हॉस्पिटलके हब, आ लेकिन एतुका बस स्टैंडके हालत, एतुका रोडक स्थिति जे जर्जर यऽ से पूछू ने। बाप रे, देखियौ जहाँ तहाँ पानि थाल। लिअ एगो दियौ पानिक बोतल, ठंडा देबै एकदम ठंडा। गर्मी 4 बाजि रहल छै, जेना लगै छै उसैन देतै बेटी चोद, बुरा हाल यऽ। बसमे तऽ बैसलहुँ हँ, आब देखियौ कखन तक पहुँचाबैए। साँझ तऽ भइए जायत की जे छै माँ, साँझ भए जायत जाइत जाइत घर पर। गेलहुँ हँ दरभंगासँ आबि गेलहुँ हँ घर पर। आब नहेलहुँ सुनेलहुँ हँ आ जाइ छी नोत खायके लेल। हालत पूरा खराब भेल यऽ, देखै छियै मोन एक दिनमे जेना लगैए पूरा अस्त व्यस्त भए गेल शरीर। जाइ छी नोत खाय लए, आब नोत खा कऽ अभी देखियै की सब व्यवस्था छै भोजमे। थोड़ा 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 बहुत लगावा बनल। समझ गया। भात दाल एकदम शानदार बनल यऽ। मुझे वो दिखा दे। हमको हरियर है ना। दोनों दोनों आदमी सेम साइज का। ये भाई कहां साइज दुनू गोटा संगे में डाल। ना ना, देख लियो दोनों आदमी के बनल पास। एकदम टेस्टी। मेरा साइज ज्यादा लग रहा है। का क्रिस केहन बनल छै? केहन बना लिया? बहुत बढ़िया स्वाद।